मंगला बम्मा वाली आओर देख लिअ चुनमुनिया सब गोटे आइ उपस्थित छथिन। बहुत दिन भऽ गेल छल अहाँ सबसँ बात केला, एहिके लेल क्षमा मङ्गै छी अहाँ सबसँ। आओर अहाँ सबके हमेशा कम्प्लेन अबै छल कि अहाँ सब लाइव नहि अबै छी, लाइव नहि अबै छी, लेकिन हमसब किछु काजमे एतेक जादा नहि हमसब काजमे बिजी भऽ गेल छलहुँ कि एहि बीचमे लाइव नहि आबि पेलहुँ। आओर दोसर बात, दुर्गा पूजाके समयमे लगातार प्रोग्राम आबि गेलै आओर चैनल पर मे वीडियो नहि छलै, हमसब शूटिंग एकाएक करऽ लगलहुँ। ओहिके बादमे फेर लागलै दिवाली आबि गेलै, दिवालीके भी वीडियो देखलहुँ अपने सब। आओर आब आगे जाकऽ जे छै से छठिके अखन तैयारी चलि रहल छै। आओर दोसर बात, अखन जे छै से प्रोग्राम लगातार फेरो हमर सबके काली पूजा छठिके लगातार प्रोग्राम सब आबि गेलै हन, ताहि लऽ कऽ हमसब कनि व्यस्त भऽ गेलहुँ। फिर भी हमसब समय निकालि कऽ अपने सबके बीच एलहुँ हन आओर सब कलाकारसँ दिल खोलि कऽ अपने सब बात करियौ। अहाँ सबके अक्सर अबैत रहै छलै कमेंटमे, फोफी जी किछु दिनसँ नजर नहि अबै छथिन, वीडियोमे नहि अबै छथिन, बहुत गिला शिकवा रहै अहाँ सबके जे फोफी जी आखिर कतऽ गेलखिन, की भेलै। लेकिन आइ फोफी जी देख लियौ, आइ सामनेमे छथिन, ढोरबा जीके बगलमे छथिन, चूनालालसँ कनि हटि कऽ छथिन, झूनालालसँ कनि आओर हटि कऽ, मंगला भैंसुर तऽ बुझाइया बिल्कुले हटल छै। मंगला जी भैंसुर लगता की है? आ ढोरबा घरवला भेलै तऽ फेर मंगला भैंसुर भऽ जेतै। अच्छा, की से की बना तऽ दै छियै? अहाँ जे छै से सबसँ पहिले फोपी जीसँ हम गप करब, कियाकि फोपी जीसँ बहुत सारा गिला शिकवा छलै हन। जे सब गोटे कहै छलखिन फोफी जी कहाँ चलि गेलखिन, एकाएक चैनल पर नजर नहि अबै छथिन। सब गोटे से हाथ जोड़ के माफी मांगे छी, कियाकि कुछ दिन हम मतलब लापता छलहुँ हन चैनल से, कियाकि घर में कुछ समस्या छलै हँ, ओहिके कारण और थोड़ी बहुत तबियत भी खराब छलै, ओहिके कारण घर पे ही छलहुँ हँ, एहि दुआरे अहाँ सबके वीडियो में देखाई नहि देलहुँ। अरे लेकिन अब रहबै ना, अब रहबै, कियाकि ई नहि रहबै तऽ ई बिगड़ि जेथिन। ई चश्मा वाला जे है सदन सुपात्र बनल, ई बिगड़ि जेथिन। आओर देख लिअ ढोरबा जी जे छै से एकदम पूरा फुल फॉर्म मे छथिन। सबसँ पहिले अखन जे अहाँ धुन भगवान के जे एगो कहै छलियै हन से कनि पहिले दऽ दियौ धुन। बिल्कुल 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 दऽ दियौ, अखन दियौ, बहुत दियौ, दियौ। वायरल जा रहल यऽ अखन अहाँके बहुत हँ, अहीं अखन अहाँके बहुत दऽ दियौ। दियौ। आँय आँय? शायर छै। हँ, नहि नहि, शायद स्टार्टिंग मे जे प्रोग्राम मे कहै छियै। हँ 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 वंदना से। हँ, वंदना, वंदना एगो कहि दियौ। आय गबै से पहिले तार छूटि गेलै। कहियो कहियो जोड़ा गेलै तार। या देवी सर्वभूतेषु। ना ना, सुर में अहाँ जे गबै जे छियै ओहि तार मे। दियौ। खुलि आय या देवी सर्वभूतेषु सुर में अहाँ जे गबै छियै ताहि मे। नमः तस्मै नमः तस्मै नमः तस्मै नमो नमः। क्या सुर ताल है, कहलखिन क्या सुर ताल है, हिनकर तऽ स्पेशल अपन सुर छै हिनकर। कर्पूरी गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा बसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि। कहते हैं कि मंदिर में जाते हैं तो पूजा कर लेते हैं, मस्जिद में जाते हैं तो नमाज पढ़ लेते हैं, मंदिर में जाते हैं तो पूजा कर लेते हैं, मस्जिद में जाते हैं तो नमाज पढ़ लेते हैं। सोचता हूँ कि इंसान से शैतान न बन जाऊं, इसीलिए थोड़ा सा भगवान का नाम ले लेते हैं। बोलिए प्रेम से काली मैया की। काली मैया के प्रोग्राम में जा रहल छथिन, ताहि दुआरे काली मैया के जयकारा लगेलखिन हन। दर्शक बंधु, बता दी कि काल्हि हमर सबके प्रोग्राम छलै बाबूबरही में और आइ हमर सबके प्रोग्राम अइ, अपने सब नाम सुनने हेबै, सकरी के पास में छलै हन रैयाम चीनी मिल। रैयाम चीनी मिल के रैयाम से कनि आगे जाकऽ जे छै छाछा बलिया एगो गाँव छै और वएह ठाम हमर सबके प्रोग्राम यऽ। सकरी से तकरीबन 13-14 किलोमीटर हेतै छाछा बलिया, तऽ ओतहि हमर सबके आइ प्रोग्राम छै। और किछु प्रोग्राम के वजह से वीडियो में किछु डिले भऽ रहल छै, लेकिन बढ़िया छठि के वीडियो एतै, धमगजरी एतै और एबे केलै हन, अखन देखने हे हैब, आइयो एम पर में रिलीज भेलै हन, लेकिन ओ फोफी जी नहि छलाह हन, लेकिन वीडियो जे बनतै ओहिमे फोफी जी रहथिन आब और सब कलाकार उपस्थित रहथिन। चूनालाल जी सेहो फुल फॉर्म में छथिन, झूनालाल के साथे। जेनाकि की आब चूनालाल जी कनि आगे अइयो अपने। नहि, लागि रहल छै कि और आइ बैठ बुझा रहल यऽ जे छै से अहाँके जे भै, बुझाइ छै भै के बरतुहारी में जा रहल। और देख लिअ चूना लाल जी जखन भी ठाढ़ हेथिन तऽ चुनमुनिया के बगले मे अहाँके ज्यादा देर मिलता। अखन की समस्या चलि रहल छै हिनकर, आब की अहाँ सबके कहू, समस्या के सॉल्व हेतै। चूना लाल, झूना लाल और चुनमुनिया तीनू अहाँके एके अथी मे नजर आयत। एके लुक मे। समस्या में घेरायल छै। जिनकर कहनाम छै कि हमर तीनू के एके गो रील रह दियौ, बुझलियै? तऽ चूना लाल जी की कहऽ चाहबै? सबसँ पहिले नमस्कार दर्शक बंधु सबके, गोर लगै छियनि। देखै छियै अखन हमसब तैयार छी भेल प्रोग्राममे जाइके लेल। तऽ प्रोग्राममे जाइसँ पहिले सोचलहुँ कि दर्शक सब, दर्शक बंधु सबसँ मिल ली, कनि गप सरक्का कर ली, कियाकि बहुत दिनके बाद एलहुँ हन अहाँके फेस टू फेस बात करै लेल। आओर कोशिश करबै कि आबैत रहियै हम। आओर कोशिश करबै आबैत रहबै, आ नहि तऽ चाहबै कि हफ्तामे एक बार जरूर अइयै। झूना लाल जी, अपने की कहऽ चाहबनि दर्शक बंधु के? दर्शक बंधु, अखन हम सब सबसँ पहिले अहाँ कहियौ तऽ टनाटन छियै ने अहाँ? आगे आउ फेर एकदम नहि, अहाँ टनाटन छियै ने? हँ। कोनो तरहके दिक्कत नहि? नहि, कोनो जेना तरहके बालके कोनो परेशानी? बालके परेशानी इएह छै, बाल उड़ल जाइए। तऽ एहिमे अहाँ सब अगर देखबै कोनो तेल हुए तऽ लिखबै। बेचारा के अखन जे छै से कनि समस्या छल, राति में प्रोग्राम में कोई टोपी चोरा लेलकै। मगर गंदी के अहाँ पेड़ लगे। अहाँ सबके अगर कतौ हिनकर टोपी मिलल हुए तऽ दऽ देबै। टोपी कोन कंपनी के रहै? कोन कंपनी के रहै? टोपी छलै फॉरवर्ड कंपनी। फरवरी। खेलकरा कंपनी। दर्शक बंधु, बहुत गोटे के जे छै से अखन कमेंट आबैया, लेकिन की कहू, अपने सबसँ माफी चाहै छी कि कनि हमसब शॉर्टकट में लाइव में छी, ज्यादा समय नहि देबै, कियाकि अखन हमसब जा रहल छी प्रोग्राम में, और प्रोग्राम में जाय से पहिले हमसब कहलहुँ कि जल्दी जल्दी हमसब लाइव आबि जाइ छी। ताहि दुआरे मंगला जी देख लिअ, एकदम पूरा छथिन, एकदम फुल फॉर्म में। दू गो के साथ खड़ा छथिन। बुझा रहल छथिन कि छठि घाट पर से एलखिन हन बेटा के मुड़न करबा, और साथ में दू दू गो हीरोइन के लऽ कऽ चलै छथिन। आ पावरफुल में एक एगो दिल छै कनि दू दू गो जान, कनि गाबि दियौ कनि। एक एगो दिल छै दू दू गो जान, केकरा रखियै हो भगवान? मोटकी हमारा पर मारै छै, पता रे की प्यार हमरा से करै छै। आफत में पड़ि गेलै परान, एक एगो दिल छै दू दू गो जान, केकरा रखियै हो भगवान? वाह। कहै छी अहाँके जोड़ी मोटकिए से लागैया। बिल्कुल सही। आब दर्शक बंधु, अहाँ सब लिखबै कि हिनकर जोड़ी केकरा साथे केकरा मिलै साथे छै। लागे दुनू में से? हँ, दुनू बगल से दुनू गोटे छथिन। जते गोटे अहाँ सब लाइव में जुड़ल छी, सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। हम सब सबसँ पहिले अहाँ सबके छठि के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी, और भैया दूज भी छै काल्हि। काल्हि। ओकरो ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। साथ में गोवर्धन पूजा भी छै। और एक बात बता दी कि आइ हमर सबके छाछा बलिया रैयाम में प्रोग्राम छै, और काल्हि हमर सबके बाबूबरही में छै प्रोग्राम, और परसू झंझारपुर के पास ही जे छै से राजे छै, और कोन पिपरा घाट तब कोन? ना, कोठिया के लिए छै। कोठिया, हाँ। तऽ काल्हिके भी जानकारी ओ सब तऽ हमसब शॉर्ट बना कऽ हर दिनके प्रोग्रामके जानकारी दै छी। दर्शक बंधु, हमसब तऽ ज्यादा प्रोग्राम नहि करै छी, कियाकि हर दिन तऽ अहाँ सबके साथ वीडियोके साथ बनल रहै छी, लेकिन किछु किछु अगर पर्व त्योहार जे अपना सबके अथीमे अबै छै, जेना दिवाली भऽ गेलै, छठि भऽ गेलै, काली पूजा भऽ गेलै, जन्माष्टमी भऽ गेलै, एहि सब अवसर पर अगर कोनो बढ़िआँ जगह अगर दर्शकके प्यार दुलार आशीर्वाद रहै छै, ओ सब बजबै छथिन, आमंत्रित करै छथिन, तऽ हमसब चाहै छी जरूर जाइ आओर अहाँ सबसँ मतलब भेँट घाँट करी। ओहिके इच्छासँ हमसब प्रोग्राम करै छी। आओर बस अहाँ सब चैनल से एनाहिते बनल रहू, आओर सब गोटेसँ सब गोटेके वीडियो देखैत रहियौ, आओर आशीर्वाद प्यार दुलार दैत रहियौ, आओर हमेशा हमसब चैनलसँ बनल रहू की। आओर सब गोटे किछु किछु कहऽ चाहबन दर्शक बंधुके? हम तऽ कहबै कि कम समय में ज्यादा से ज्यादा बात कऽ ली। आ बस एते तक रही। और आइ कम समय देके खातिर माफी चाहै छी। अगला बेर जब लाइव आयब तब ज्यादा समय दे। चलू, चुनमुनिया जी कनि छूटि गेल छलै। चुनमुनिया जी, कनि आगे अइयौ। आगे दियौ। चलू चुनमुनिया जी, अहाँ की कहऽ चाहबै जे छै से दर्शक बंधु? अखन अहाँ वायरल भऽ रहल छै, दू दू गो हीरो के साथ में अहाँ आबि रहल छियै, से किए? बाप रे बाप। हमरा पसन्द छै। लाली ताहि दुआरे। लगा के ओठा की लाली कहलियै? लगा। पसन्द छै हमरा। पसन्द यऽ? बाप रे, यौ चुनालाल। आय। पूरा अहाँके एकदम अथी कोलो कऽ रहल नहि छथिन। कथी कहै छलियै? लाली लगा के ओठा लाली लगा के पागल कैले, पगली लगा के फेर लवली। बुझलियै, कनिटा फेयर लवली पर में जे छै से चुनालाल दीवाना है। 5 रुपया के फेयर लवली में चुनालाल चलि गेल हन। 5 रुपया के पैक में दुनू। दुनू 5 रुपया के पैक में दुनू फ्री है। चलू, सब कलाकार हमसब उपस्थित छलहुँ। हमसब चाहलहुँ जे लाइव अबी बीचमे और अपने सबसँ कनि दिल के बात भऽ जाय। तऽ दर्शक बंधु, क्षमा चाहै छी, फेर समय निकालि कऽ हमसब लाइव आयब और अपने सबसँ बात करब। इएह के साथ हमसब चलै छी। जय मिथिला, जय मैथिली।